खोल ना तऽ मुँह कथी तकै छै? तोरा देखै छै तऽ हमरा बोखार लागि जाइए। तोरा चक्कर में ई कारी भऽ गेलै। खाय में तऽ पूरे हपैस हपैस के खाय छै, संतोखे ना हो। तू खो एकरा से बेसी। आ देखबे, देखै छी की? ले ना, ले ना, तू ले, तू खो, खो, तोरा हम खिबै छी, खो, खो ना। ओकरा छोड़ि ने देही, ओ खा के पूरे है अघा गेल। मुँह ने देखै छी केहन लागै छै। ए देखै छियै, देखै छियै, एके हम लाठी में हम कपार फोड़ि देबो। कथी कथी कथी? गे माय गे। माय गे कथी माय गे? करै छली कथी अहाँ? ओकरा मारै छलियै? नहि, ओकरा हम पूजा करबै। गे माय गे, हमर दहेज में आयल गाय के अहाँ मारै छियै? उहे दूध दे है तब अहाँ खा खा के एते फूलल जाइ। हाँ, उहे दूध दै छै, उ दूध न दै छौ। ई कहाँ दूध आ ई कतेक दे है? ओकरा मामला में त ई बहुत दे है। छोड़ ना, छोड़ ए, ए, छोड़लिए, छोड़। छोड़लिए, ले, हम न देबै। भागो। आई के बाद घर में दे एकरा जे कुछो दे देलही ना। खा, खो, खो, राजा छी तू, खो। राजा नहीं, तू भिखारी छे। ए, चुप। हमरा हमर दहेज में आयल है ई गाय, बुझलिए? दहेज में आयल सोना है। से बेसी हमरा लागी ए। प्यारा है ई। आ सुन, तोरा कहै छियौ, हम जाइ छी बाजार आ तोरा लगे हम बादाम जूस आनि दै छियौ। बादाम जूस? तू बादाम जूस पी है आ एक उहे गाय के दूध के बादाम जूस बनै है आ उहे जूस लाके वहाँ उ करे के बाद खियबै। करी के बका हाय रे उजर का। सुन ना। कथी? अपने जका एकरा लिपस्टिक लगा दही ना, भरि मुंह लेप के। कथी बाजै छी अहाँ? हमरा माथा जे गरम कैले ने मौगी, त कहि दै छियौ ओकरा छोड़ के तोरे पर हम आ जोर से नहीं बाजू, नहीं तो ये मुंह में घुसेड़ देबै। देखै छी रे केहन छै? हाँ, ओकरा एने एने करै छै कथी? नहीं, ओकरा कुछो नहीं कहू, जे कह के एकरा कहू। ई करिक बाके देख ने केना तकिए घुरि घुरि के देबो एक लाठी। हैं, कहि दै छियौ, जेहने हौ तेहने बना देलकौ। ए, बुझले? हमर गाय के कुछो कहलिए ने के my गे my, हमर गाय। जमाय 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 तोहर गाय जेहन हौ ना, मुंह देखै छी? ए, दहेज में आयल है, दहेज में। दहेज में आयल हौ। जे देखी हमर आहा, सोना न। तू चिंता न कर, हम जाइ छियौ रेड बुल, बादाम जूस, ओहो, फ्रूटी बाप रे बाप। सब आनि देबौ। हाँ हाँ, खुश। अरे बाप रे, देखी। खुश। कते अरे खुश बाप भेलै। रे, खुश भेलै कि ऊपर आ गेलै? पिताले कथी, उ खुशी से ब्रेक डांस करी है। काय दूध के उ सब बने है, तू हमरे खियाबी छ? कते बेवकूफ तोरा छा, उ जे कहै है। ओकर दूध जे खाते ना, ओहि तोहर दहेज में के जे आयल हौ, आ जे खाते ना, 2 दिन खलकै, सुनवाई भऽ गेल रहै ओकरा। ओकरा पचबो करे के चाही ना। आइ नीक चीज थोड़ी ना भैंसी के पचे है से। ए, पचतै कथी? पानी जका तऽ दूध दै छौ गे, ओइसे निमन पानी। तो उहे दूध खा खा के फूलल जाइ छै। फूलल जाइ छै कहाँ दुनी। चौड़ा भेल जाइ छै ओकरा दूध पर। हाँ। जे धान के ई करिकबी, धान के ई करिकबी देखा का के फूलल जाइ छौ, तोरो गाल फूलल जाइ छौ। जे ए, गोरकी त कैलक केना करिकबी आइ। भाषण करी हमरा। हाँ। कहि जाइ छियौ, एना कर, एहि दुनू कोई के भिन्न कर, एहि नादी में ई न खतै, एकरा दही अलग। ले, यदि ई भिन भागेलन त एकर छोड़लो छाड़लो ओकरा नहीं मिली। ऐ! जा। आ एकर आँखि जे खैले ना, तऽ कहि दै छियौ। आँख कथी छिन छिन के, छिन छिन के खाई हम। आ जाइत कर देलकौ आ ओकरे से हो तू एकरा संग जे बनले ना। हाँ, मुंह फेर लेलको। तोरो बात रे कथे मुंह हमरे नहि जेहन फेर होय। लेलकै। अपने जेहन कारी ओकरा बना लेलकै तो। जे उ मुंह उ तऽ लजाइ छै। लजाइ छै। बुझली ना? आ उ सोची छै कि हम सही बात कहै छियै। जेहने न मुंह आ हुन में लजाइ है। आ जो जो अपन काम कर गा। आ जाओ, अपन काम कर। हाँ, हम करै छी। हमर गाय के से कुछ छूबो कैली ना तो सीधे आकर टंगरी तोड़ब। आ हमर भैंसी के जे थरिया में खलकौ ना तोहर गाय, तऽ संभल जो। ई ना दियो, हमर माई देने है, बाबू देने है, दहेज में आयल है। सुन हमर ना। गाय के लागी। ई गाय तोहर बाबू देने हौ, ई नादी तोहर बाबू देने हौ, ई घरो तोरे बाबूए देने हौ। कहै छी जे अहाँ के बाबू हमर बाबू नहीं भेलै? हाँ, भेलो की। तो घर हमरे बाबू के भेलै ना। मतलब हमर बाबू तोहर बाबू भेलो आ हमर बाबू हमर कुछो न भेलै। ए ए देखी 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 हे हे केला छै खाइबे खा ले खा ले कहि दै छियौ बहुआ नहीं तुम देखी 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 खाओ खो त तू जे खाइ ले खो ना छोड़ तारा हॉस्पिटल हमने पुरा देली तो फेर कथिला तू छोड़ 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 कहि दै छियौ मौके कह दे छोड़ मर देबो छोड़ खो यार छोड़ ना देखी तो देखी तो देखी तो छोड़ ना छोड़बो करी पारे कहि दे तू देखी देखी दे खा ले हां खा ले देखी खा लेलकै खा ले खा ले तू जे खाइ ले तो गुस्से ने देबो दे खा ले बाबा खा ले गे करे की भी आँख में कथी टप्पर बांध देने हौ टप्पर बांध दे खाइबे त न छीन के खो जे तोहर मालिक बेवकूफ जने तू है बेवकूफ तू छीन के खो हम छियै ये खार भेल अरे बुआ खा खा हमर दहेज के गाय एहन ओहन गाय थोड़ी ना है अरे बाप रे बाप चुन अपने सन त बना देले चुन चुन के खोज के किन के लेने है हमर बाबू खो। हमर दहेज के बाप गाड़ी। जिंदगी में न खाने से खा खो ले, खा ले। पूरा मुंह लगा देही देखा देखा के खो लास्ट में कनका देखी छी देखी छी एको अति शर्म विचार लगे छै लास्ट में कनका बच जाता ना छोड़ल छाड़ल रोका दे दी चेटी ले तो छोड़ दे देखी हमरे जका सबर शोख है रे हमरे जका है तो बाप के माय के माय हमर गाय के चोटी छै ई तो तक गेले ए हम जाइ छियौ गेले दुकान में से आ एते बड़का जाइ छियौ ब्रश आनि दे बढ़िया से दांत धोइ है बुझले बढ़िया से दांत धोइ है तू हाँ कतबो दांत धो लेतै कारी से कारी रहतो ना गे, कारी के बच्ची कारी गोर भऽ जेतौ सुन ना अपन बाप के गाय के देखै छै बड़ निमन है देखै छै पूरे दांत झड़ि गेल हौ कीड़ा लागि गेल हौ दांत में आ देखी सोना जका चमकै छै कतबो चमकौ जब मुंह बंद रहे ने त पूरा त कारी अन्हार बुझाइ हो बुझले देखै छी आ केहनो कारी हो ए। दांत झाड़ू एको गो दांत देखी ना, खोल खोल ना निर्लज छै से कैला खोलतै से देखै छी? तो तोरे कथी? गला में खोलतौ कथी लेबे मार ऐसे मार कथी लेबे मार मार ना कथी तू तू मार मार ना तू मार ना एकरा हॉस्पिटल में हम पुंगा दे तो हमरा तोर बाप के ताकत में हमर गाय के हॉस्पिटल कहली तू बाल के राम में मोगी ले आओ, कथी लेबे तो ले ले कहि दे संभाल जो तू समेट जो पूरा पीत हम तोरे पे झाड़ देबौ ए कत्ता के पीत आय मुंह लगे मुंह लगे माय के माय चल चल पूरा तो छोड़ लेकिन मुंह लगे मुंह लगे तू देखी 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 क्या कर दे क्या कर तू तू मार भी हमरा आय ये गाय के दूध खा खा के तो बलवा भेल छी तू हमरा से सकबे रे मर्दबा बाबा आय तू हमरा से सकबे गाय कोनो जन्म में ना होई देखली गाय के दूध के दहेज के गाय के दूध के पावर बुझले हमरा से तू नहीं सकबे गाय हमर गाय के जे छुले ना तो देबो थापड़ जा छुपा ये तू हमर मौगी छै कि हमर माय छै आय से कहता एना कोई अपन मर्दाबा के करतै नहीं नहीं एना कोई अपन मर्दाबा के काट जात के मार देतै पंचायती बैठाबू हम तब बुझी आई तू तकिता नाश फुला देला रुक सार तोरा तोरा हम देखबै छु ना हम भीड़ करवा देलियौ तऽ फेन कथी लागी यार उठू ना यार खाना खा के मर गेलियै यार उठू ना यार अभी राम हम के ना राम यार जा कथी भेलै पागल भऽ गेलै आ कथी भेलै गोर लागै छी हम कोनो गलती नहि करै छी माफ कर दू हम दोसर बियाह नहि करब गोर लागै छी पागल भऽ गेलियै हम दोसर बियाह नहि करब आय गोर लागै छी के माय के माय पागल भऽ गेलै भऽ गेलै पागल आओ अल्लाह से भैया हमारा भूत आया धरे भूत हमरा घरे भूत छी, पागल भऽ गेली। भूत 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 लगे छियै। हम तोरा पाइ भूत? तू जे भूत। हम भूत नहीं छियो, देखी तो। ए, हम भूत छियो? पागल भऽ गेल छी तू। भूत नहीं छै? नहीं। किनका फिरी ता? देखी। ए बे, तेनु फिरी ता। देखी, नहीं छियो भूत। कत्ता से हेतो भूत? के मागे कथी है? पिछुआ के कटी छी तू? के मागे तू चाहे तू नहीं मरल छे? कथी कथी कहली तू? आ नहीं मरल छी? ए, हम मरल छी। जिंदे में तू हमरा मारे छी ना? आय, तू कथी चाहे छी? हम मर जाओ आ दोसर तू आनबे ना? हम नहीं चाहे छी तोरा। चलो, करेंट लाग गेल। कहिया? कहिया के बाद छोड़ ना, करेंट लाग गेल चलू आ तू सीधे चारू नाल चित। कथी भए गेलै? आय, केना ना? आब जाओ, आब जाओ। देखी, ई तऽ मीटर बुझाइ छै तऽ खराबी भऽ गेलै। जाय, ऊपर करऽ पड़तै। कहिए दै छी कथी भऽ गेलै। हे, करेंट करेंट लाग गेल बुझाइया। हां, सुनू सुनू ना यौ, करेंट लाग गेल, करेंट लाग गेल बाबू। पानी तानी नहीं होता है, पानी नहीं होता था। मर गेलिए की यौ? सुनू ना बाप, अला मीटरो के करे। मर गेलिए, मर गेलिए यार। ओ पड़ोसिया साहब, ओ हमर घर वाली मर गेलो। कथी भेलै? करेंट लाग गेलै। की भेलै? की भेलै? हाँ? की भेलै? करेंट लाग गेलै, मर गेलै। इधर दुनिया में एक एगो घर वाली रहलो। नहि काना दादू, नहि काना। जे है कहिले तऽ भऽ गेलै, तऽ आब कथी करब? नहि काना, चुप चुप, नहि काना। मर गेलै दादा। मरि गेलै, दोसर बियाह करि लिअ। चुप चुप, जे भेलै से भऽ गेलै, जही के छलै भऽ गेलै, चुप। टांग अगर दियौ, टांग टांग टांग। केना काके? ये उठो ना, सुन ना, सुन ना, ये हाथ के खाना हमरा याद आवे। ये काके, हाय जिंदा, हाय हे भगवान। नहीं दुनिया में यार मरि गेलै। चुप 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 चुप। कहाँ चलै छै साँस? नहि काना। ओ दादा, दादा। यो एहन घर वाली नहि मिलत। यार, घर वाले हमरा सातो जन्म में न मिलते। मर गेलो दादा। ये उठू नहीं है, मर गेल चलो के, लेकिन जिंदा छे। तो तू ही चाहे छी कि हमरा करंट लागि जाए? मतलब तू प्लान बनेने छी ना? नहीं, हम नहीं, हम सपना में छली देखित। सपना में? सपना देखली कि तू मर गेल छे, हमरा अकेले एहि धरती पर नर्क पर छोड़ के आ तू स्वर्ग में चलि गेले। ए, सपना देखने छलियै? हाँ, हम नहीं मरल छी तऽ पागल। नहीं मरल छी ना? नहीं। साचो नहीं मरल छी ना? नहीं तऽ ये हमरा एना मारी था अरे तरीके ए में अच्छा गया, नहीं मरल छी। हाँ, नहीं एना मरल कर- छी। सुत इहो पागल। कहीं सपना भेला? तो सार सपना के जे हम पकड़बै ना, सार के कुट्टी कुट्टी काटि देबै। नहीं नहीं, हमर घर वाली के मारि दे। सुतू। तो तो माय के कते निमन से सुतल छलियै, एहनो कहूँ सपना भेलै? बढ़िया से सुतू।